आइ अहाँ सबके मिथिला क्षेत्रमे बाँसके खेती करनाहर किसानसँ किछु महत्वपूर्ण बातचीत करबै छी। महोदय, अपनेके स्वागत अछि सलहेश यूएसए के यूट्यूब चैनल पर। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। बाँसके खेती लाभदायक अइ की? हँ, बाँसके खेती बहुत लाभदायक बनि सकैए। यदि आइ अहाँ बाँस लगबै छी तऽ 3 सँ 4 सालक बीचमे अहाँके आमदनी भेनाइ शुरू भऽ जायत, ओहो बढ़िआँ। खेती अगर सही ढङ्गसँ करबै तऽ 1 एकड़सँ प्रति वर्ष लाखो रुपैआ अहाँ कमा सकै छी। बाँस की खेतीसँ आमदनी होइया की? हँ, आमदनी होइए, लेकिन अपना मिथिलाञ्चलमे लोग बाँसके गरिमा बिसरि रहल यऽ। मिथिलाञ्चलमे बाँसक मांग आ आपूर्ति के की स्थिति अइ? मिथिलामे बाँसक मांग सदिखन रहैए, विशेष रूपसँ सांस्कृतिक आओर परम्परागत कार्यक लेल। शादी विवाह, उपनयन, पाबनि तिहार आओर मिथिला चित्रकलामे बाँसक महत्वपूर्ण स्थान अछि। मुदा उत्पादन आओर आपूर्तिके बीच संतुलन नहि होइके कारण कतेक बेर बाँसक कमी देखल जाइए। सांस्कृतिक गतिविधिक लेल खास बाँस कोन अइ? हँ, मिथिलाक सांस्कृतिक आओर परम्परागत कार्यक लेल विशेष रूपसँ बाँसक उपयोग होइए। विवाह, पूजा आओर मिथिला चित्रकला लेल हल्का आओर मजबूत बाँस विशेष उपयोगी मानल जाइए। मिथिलामे बाँसक खेती लाभदायक होइए, सङ्गे परम्परा आओर रोजगारक एकटा महत्वपूर्ण साधन यऽ। मुदा खेती शुरू करैसँ पहिने किसानके सही किस्मक बाँस चुनबाक, जलवायुके ध्यानमे रखैत आओर बाजार तक पहुँचेनाइ, एकर सही योजना बनेबाक जरूरी यऽ।